ओना एखन हम मोबाइल पर में बात करै छलहुँ तऽ हम मोबाइल पर में हम एबे केलहुँ, ग्रीन रूम में छलहुँ तऽ हमर एकटा भैया कहलखिन राधे भाई ओ ओप्पो वीवो वाला जरूर कहबै। हम कहलियै ओप्पो वीवो के पूछैया मोबाइल पर तऽ राधे भाई 1.5 घंटा 2 घंटा बाजि सकै छथि। हमने एकटा लिखल शायरी कि खेत कोनो और के जोतै छै कियो, खेत कोनो और के जोतै छै कियो, बोझा बीमारी के ढोबै छै कियो। आइ काल्हि एहन एलै जमाना मोबाइल के, बाजै छै केकरो तऽ टोबै छै कियो। वास्तविकता छै जो एहि महफिल में एकटा रिंगटोन बाजि जाय तऽ सब अपन अपन मोबाइल चेक करऽ लगै छै। आ ई मोबाइल नीक चीज छै तऽ खराबो छै सरकार। तऽ एगोटा के कनिया के अहाँके नौकरी लगलै जयपुर में, ओ पहुँचलै नौकरी ज्वाइन केलकै, ओ मैसेज केलकै अपना घर वाला के जे मैं सही सलामत पहुँच गई हूँ, कुछ ही दिन में आपको भी बुला लूंगी। ई मोबाइल केहन खतरनाक चीज छै तकर उदाहरण दऽ रहल छी। ओ मैसेज ओकरा घर वाला के बदला में दोसर के घर वाला के फॉरवर्ड भऽ गेलै। ओ बेचारा अपना कनिया के अंतिम संस्कार कऽ कऽ शमशान से वापस अबैत रहे। अब अहाँ कल्पना करियौ जे आदमी कनिया के अंतिम संस्कार कऽ के आबि रहल छै, ओकरा मोबाइल पर मैसेज एलै मैं सही सलामत पहुंच गई हूँ, कुछ ही दिन में आपको भी बुला लूंगी। ओहि बेचारा के मैसेज पढ़िते हार्ट अटैक आबि गेलै, ओहो कुल्हर लेने ओतहि टकि गेलै। तऽ ई मोबाइल छै सरकार बड्ड नीक चीज छै। हाँ, हमर मित्र छथिन एकटा डॉक्टर साहब, ओ बोर्ड टंगने छथिन हमारे यहाँ कोई भी पेशेंट आए तो कृपया मोबाइल की भाषा में बात करें। एक दिन हम पहुँचलियनि, जखने पहुँचलियनि कि दुनू बेटा हुनकर निकलनि, एकटा के पुछल रे की नाम छौ, तऽ हमर नाम हम ओप्पो। कहले वाह रे वाह। दोसर के पुछलियै तोहर रे, हम वीवो। कहले वाह। तब तक में डॉक्टर साहब निकलखिन, कहलनि डॉक्टर साहब प्रणाम, बड़ सुंदर बेटा दुनू के नाम मोबाइले कंपनी पर राखि देलियै। हमरा कहले अहाँके बुझल नहि यऽ हमरा मोबाइल से कतेक प्रेम यऽ। हम कहले भौजी के नहि देखै छी, ओ तऽ नैहर गेलखिन यऽ। हम कहले की बात, तऽ सैमसंग आबऽ वाला छै। हम कहले वाह, एतेक जमाना तरक्की कऽ गेलै। एतबे में एकटा छौड़ा नुढ़ियाइत पहुँचलै, डॉक्टर साहब लप दऽ कर पेट पकड़लखिन, कहै छथिन बताइए आपके इंस्ट्रूमेंट में क्या प्रॉब्लम है। ओहो छौड़ा हमरे सनक रहे, कहलकै डॉक्टर साहब हमर इनकमिंग ठीक छै, आउट गोइंग खराब भऽ गेलैए। भोर में गेल रहियै तऽ हल्का फुल्का वाइब्रेशन के संगे रिंगटोन तऽ बजलै, कॉल नहीं भेलै डॉक्टर साहब। डॉक्टर साहब कहलखिन ठीक छै, 3टा SMS के पुरिया दै छियौ, भोर दुपहरिया साँझ खइहे, आ जखन पूरा कॉल हुअ लागत तऽ एकटा हमरो कऽ जइहे। ई मोबाइल छै सरकार बड्ड नीक चीज छै तऽ बड्ड खराबो चीज छै। हँ, अहाँके मोबाइल के गप करै छी तऽ हमरा फेर याद आबि जाइए, आइ काल्हि आब लोक आंगुर से बतियाइ छै। आ सबसे बड़का गप दिल्ली बम्बई में रहनिहार धिया पुता सबके अहाँ देखबै, हे एतऽ जींस में दरक्का लागल, एतऽ बुझायत जे कुकुर नोचि कऽ खा गेलै। हँ, एकटा लड़की अहिना मोबाइल पर में टिपिर टिपिर करैत जाइत रहै, रोड पर में एकटा कुकुर रहै पड़ल, ओकरा नांगरि पर लात पड़ि गेलै। आब अहाँ सोचि सकै छी ओ कुकुर ततेक होशियार रहै जो ओतहि लपकि कऽ धलकै जतऽ जींस फाटल रहै, गुद्दी समेत पार कऽ देलकै। हमरा बड़ा जोर से, हम रहियै नाई के दोकान में दाढ़ी बनबबै, तू जे देखलियै हमरा बड़ जोर से हंसी लागल। हमरा ठाकुर पूछलक सर क्या हुआ, हम कहले नहीं देखिए दरिद्रहा ड्रेस इसको हम बोलते हैं, आज साबित हो गया कुत्ता कितना होशियार था कि वहीं पकड़ा जहां फटा हुआ था। ई चैटिंग के प्रभाव हम अपन कहै छी। एक दिन अहिना चैटिंग करते करते कनिया के हाक देलियै, ये सुनै छी जलखै बनलै? हमरा कनिया कहलक हँ बनि गेलै। हम कहलियै निकालि कऽ दिअ। हम मोबाइल पर चैटिंग करते करते एना के टेबुल पर में हाथ बढ़लियै, रोटी तोड़लियै, डुबेलियै, मुँह में देलियै, कोनो स्वाद नहि। हम खिसका के कहलियै हे 20-20 हजार रुपया जे जाइ छै राशन वाला के एहि दुआरे नहि नून बुझाइया, ने हल्दी बुझाइया, ने मसाला, एने बनै छै दालि तरकारी। घरवाली किचन में से निकालि के एलै, हमरा हाथ में से मोबाइल जेना एखन भैया छीनने रहथिन तहिना मोबाइल छीन लेलकै। कहलकै अहाँ देखियौ तऽ ठीक से दालि तरकारी में डुबा कऽ खेबै तहन ने अहाँके पता चलत, अहाँ तऽ तखन से पानि वाला गिलास में रोटी डुबा कऽ खा रहल छी। तऽ ई मोबाइल छै सरकार बड्ड नीक चीज छै तऽ बड्ड खराबो चीज छै। हम अपन कहै छी, एक दिन कनिया कहलकै जे मोन होइ छलै लड्डू खैतहुँ, दुबे जेहने मुँह तेहने स्वाद, लोक खाइया रसगुल्ला बर्फी पेड़ा, अहाँ खेबो करब तऽ लड्डू। हमरा कहलक आइ मोन होइ छलै। हम कहलियै अच्छा ठीक छै, हम कोचिंग जायब तऽ लेने आयब। हमरा कहलक तब तक तऽ हमरा मुँह के स्वादे उतरि जेतै। हम कहलियै अहाँ खातिर रौद में जरै लेल जाउ। हमरा कह किया, आइ काल्हि तऽ मोबाइले पर होइ छै। हमरा बेचारी नंबर लऽ कऽ देलखिन, हम लगेलियै, उम्हर से एकटा लड़की के आवाज एलै, मिठाई के दुकान में आपका स्वागत है, मिठाई के लिए कृपया 1 दबाएं, नमकीन के लिए कृपया 2 दबाएं, मावा के लिए कृपया 3 दबाएं, हलवा के लिए कृपया 4 दबाएं। हमर कनिया के फरमाइश रहे मिठाई 1 दबा देलियै, उम्हर से फट दऽ कहै छै लड्डू के लिए 1 दबाएं, बर्फी के लिए 2 दबाएं, रसगुल्ला के लिए 3 दबाएं, हलवा के लिए 4 दबाएं। हमर कनिया के फरमाइश रहे लड्डू 1 दबा देलियै। फेर उम्हर से कहै छै मोतीचूर के लड्डू के लिए 1 दबाएं, बूंदी के लड्डू के लिए 2 दबाएं, मावा के लड्डू के लिए 3 दबाएं, मैया के लड्डू के लिए 1 2 3 4 की लगे। हम कनिया के कहलियै तो बताब ने, कहलकै सुनियो ने की कहैया। फेर दबा देलियै 2, कियाकि हमर कनिया कहै बूंदी के लड्डू 2 दबेलियै कि उम्हर से फेर कहै छै 1 किलो के लिए 1 दबाएं, 2 किलो के लिए 2 दबाएं, 3 किलो के लिए 3 दबाएं, 50 किलो के लिए 4 दबाएं। एहि बेर हमरा से भऽ गेलै गलती, नहीं 1 नहीं 2 नहीं 3, डायरेक्ट 4 दबि गेलै। हम कहि गेल ई तऽ बुझाइया 50 किलो लड्डू दैये के मानत। हमरा कहलक तऽ राधे भाई कोन बात के छी, ओकरा से पिंड छोड़ाउ। हम कहलियै अच्छा आब आबऽ दियौ फोन। हमरा वो लड़की फिर 5 मिनट के बाद कॉल करके, सर आप अपने घर का एड्रेस बताएं। हम कहले मैडम मैंने फोन ही नहीं किया। तो नहीं इसी नंबर से फोन आया था। हम कहले मैडम सुनिए, हम कुल 15 भाई हैं, पहला से बात करने के लिए 1 दबाएं। 4 तक पहुंचलिए, भाई उम्हर से फोन काटि देलकै। मने मने कहलिए जे दुनू के मोन रहि गेलै, ओहो बुकिंग कऽ लेलकै, कनियो हमर लड्डू खा लेलकै। हँ तऽ सरकार ई मोबाइल छै, बड़ नीक चीज छै तऽ बड़ बेजाओ चीज छै, लेकिन एखन चली मोबाइल के जमाना में हम अहूँ सबके लऽ चलै छी। हँ ओना मोबाइल पर में फेर याद आबि गेल, एकटा छौड़ा हमरा आबि कऽ कहलकै कि भैया हमर भाई डिलीट भऽ गेल। जो रे नंबर डिलीट होइत सुनने रहियै, मैसेज डिलीट होइत सुनने रहियै, मनुक्खो डिलीट होइ छै। हमरा कहलक हँ भैया हमर भाई डिलीट भऽ गेल। हम कहलियै तऽ हमरा लगमे बेकार नहि एलै, बाबू लगमे ने जो फेरसँ डाउनलोड कऽ देतू। समय छै सरकार आइ काल्हि हो, आइ काल्हि तऽ फेसबुक पर में प्यारो भऽ जाइ छै लोकके, आ तकरा बाद डायरेक्ट मंदिर में जाकऽ बियाह कऽ लेलक बिना नाम गाम पूछने। आ जखन बियाह भऽ गेल तऽ घोघ उठबै से पहिने पुछलक अहिए अहाँके नाम की यऽ, तऽ ओ कहलक टिया लीना टुमाली हमर नाम भेल। जो वही तऽ तोतरहिया हमरा हाथ लागि गेल। तऽ ई मोबाइल छै सरकार बड्ड नीक चीज।